रहै छियै, ककरो लाज शरम नहि होइ छै। एकटा हमर घरवला छै, एनू कोने ओनू कोने भेल फिरै छै, कोइ शरमे विचार नहि छै। आ एकटा जे छै ने, एकटा हमर साउस कुमर ठेलीके जनमाके हमरा कपार पर बोझ बनेने बैठा देने छै। हम तऽ ना नौकर छी घरो के बाहरो के। दीवाना ढूंढता है एक हाँ, चल जा हसीन ढूंढै ला। लड़का। भाभी वही ना मजाक करे। ई कोन चीज छै ई? हाँ, चल जा ढूंढै ला। नौकर ये छेबे करल घर में। ई बतबू तऽ। एकटा तऽ माय ने नैरा में जाके की कहै छै ऐश करै लए गेल, अहाँ की कहै छै सबरा बजैयो कपार पर लए नहि बैठ कऽ दैत की रहै करै छै, छी? बजैयो लए तऽ नहि दैत। बाजू ने कि अहाँ की बाजबै, अहाँके सुनै ने कोन छी हम बैठल छी से। हाँ, बाप रे, लोक के भौजाई नहि छै, एना कहूँ तिल बिछनी जकाँ करलक। लोक के यौ। ननद नहि छै, एना की कहै छै से 24 घंटा एहि ड्रेस में घुरैत रहै छै। ए बाप रे बाप। अच्छा, ओ सब बात छोड़ू, हम जाइ छियै कनि घुमै फिरै लए। जाउ ने, वएह जिंदगी भर वएह काम ये। नहि, घुमै लए नहि जाइ छियै, मजाक करै छियै। हम आबै छी कनि रुबिया खन से। ओ रुबिया कन कोन चीज करै लए जाइ छियै? आ काम छै। कतऽ छी? भैया हो। हँ। जाइ छियै हम अपन सहेली लए। हँ, राति दिन सहेली। देखो ने भौजाई केना सवेरे बजैत चलिहे, रहै। साँझ मे। हँ हँ, भौजी के कनि समझा। एना जे बहिन के कपार पर चढ़ा के बैठेने छियै आ एक दिन अहाँके झटका लागि जायत ने तऽ पता चलत, समझलियै ने? माय तऽ नैहरामे जाके ऐश करैया आ धनि बुढ़वा की पेट भरैया, समझलियै? पेट भरै छै बुढ़वा छै तऽ की? तहिना अहाँ नालायक छियै आ जमान बेटीके हमरा कपार पर के बैठेने छियै। तोरा कपार पर बैठल छै? समझलियै? तब कोन चीज छै? अपना चलै बुलै छै, अहाँके अपना नौकर टांग छियै हमे, घरो करब बाहरो करब, ई हे। बताबू तऽ पहिले। घर के अहाँ कन्या छी तऽ घर मे के करतै? कथी ओ कोन चीज छियै से? अरे ई कुछ दिन के मेहमान छै, दू कुछ चार दिन के मेहमान छै? दू कते चार दिन के दू चार मेहमान? साल बूढ़ बियाह कए बूढ़ देबै। हैत तब बियाह करबै? अरे तऽ हमरा कपार पर काल मारि कऽ मडरेतै? काल छी उ? तब कथी छी? हमर एगो बहिन तोरा एते अथी क्या लै छै गे? एगो बहिन जे छै ने, एके गो, एके गो अथी मटकुरी दही सिक्का चढ़ै छै, बुझलियै? अच्छा। आ जाहि दिन ऊँच नीच हैत ने, बहिन हमर जे रहै छै हमरा घर में, खाइ छै हमर ओहो। आ दे जर छै तोहर। देह हमर जरै छै। तब कोन खाइए चीज ने जरै तब छै? खाइए तऽ बहिन तऽ थारी धोबो नहि करैए। तऽ नहि थारी जे धोबै। जाहि दिन ऊँच नीच हैत ने तै ना पता चलत। ऊँच नीच की हेतै? एक एगो बहिन छै कि दू गो बहिन छै? ऊँच नीच होइ छै, ऊँच नीच होइ समझलियै? छै। 25 बेर नहि बड़ अहाँके लाज होइए, नहि अहाँके मायके नहि लाज बिना होइए। लाजे के हमरा तोरा तऽ बड़का लाज होइ छै। हमरा लाज हेबे करै कहीं छै। हमरा बहिन के देख के तोरा देह जरै छै। हमर देह नहि जरै तब की जरै छै? छौ? छोटका छोटका कपड़ा पहिन के एकदम रोड पर जाइए डांस करै लए। आइ काल्हि ककर ने पिन्है, सबके बाल बच्चा ओहो, पिन्है छै। तऽ हमहूँ हमहूँ की करबै? काल्हि से की कहै छै से खाली पेंट गंजी पहिन कऽ रोड पर खड़ा रहबै, हमहूँ चलि जेबै घुमै लए। गाम के पुतहु ने छी। तऽ गाम के पुतहु, गाम के पुतहु छै तऽ की गाम के पुतहुओ ने जब बेटी कर सकै छै पुतहुओ कर सकै तू छै। नैहरा मे पिन्हे रही? कथी लए हम नैहराम? हमरे अहिने गिरल खानदान से छी हम नैहराम के से। नहि तऽ हमरा गिरल खानदान छै, तू बड़ बढ़िया तोहर गिरले खानदान खानदान के, गिरले खानदान के या तब ने एगो बहिन छोटका कपड़ा सामने में चलि गेल पिन्ह के घुमै हम लए। गिरल खानदान रही तऽ हाँ? कथी लए हमरा बियाह केलकै हमरा? ओ तऽ हमर माय बाप भूल के अगर हम देखतुन तऽ हम तखन पुछबो छोड़ के ने चलि जो ने। छोड़ के जेबे करब। तऽ भागि जो। छोड़ के जेबे करब। भागि जो ने। समझलियै ने? एगो बहिन छै, एगो गप छै, एगो तोरा ननद, हमरा एगो बहिन, एते तोरा बला लागि रहल छै। एगो बहिन यऽ ने तऽ की करबै? गमछा लए लेबै आ काल्हि भोरसँ अपन डाँढ़ेमे बान्हने रहबै, बुझलियै? की डाँढ़ बान्हने रहबै? वएह तऽ कहै छी बहिन। शांति से घर में रहू, शांति से सब शान्तिए काम से हम करल छियै, करियै। समझ गेलियै ने? इएह लए आइ तऽ फैसला करू, या तऽ वएह रहत कि हम रहब, समझ गेलियै ने? आइ फैसला करू, आइ फैसला भए के रहत। फैसला की भाई? समझ गेलियै? अरे तोहूँ रह, ओहो छै तऽ फैसला की कथी? करबै? कथी कथी के फैसला नहि? हँ, फैसला करू, समझ गेलियै ने? कोइ जे ककरो तऽ नौकर बनि कऽ हमर माय बाप जे बियाह करलखिन तऽ हम अहाँके अच्छा, ठीक घरके छै। नौकर नहि छी नौकर- कि कोइ थारी घुसिया कऽ ओतऽ राखैत रहतै, हम धोबैत रहबै माजैत रहबै। अच्छा, ठीक छै, हँ? आबै छी रोग ओकरा- टूटल ये जमान बनि के। आबै छै नाचे ओकरा कहबै लागलियै। जे कम से कम खाइ छी थारियो धोइ दियै, कुछ कामो बता दियै, इएह बात ने कहबै ओकरा, ठीक छै ने? कहिया कहलू तब कहबै, हँ? अरे बड़गन तऽ हमे कहलू तब कहबै तऽ ककरो जानबे ककरो बारेमे तब ककरो कुछ कहबै, जानै रही पहिने समय? नहि, खूब जानै रहियै, जानै खूब नहि अथी करै रहियै, खाली कपार पर चढ़ा के बैठा के तऽ राखू। एगो गप कहू तऽ अहाँ की 2 दिन समय गेलै कनिटा नानी गाम अहाँके जेना बिनबिनी लागऽ लागल, ई की हमरा बात छै? बिनबिनी नहि लागलै ये, बिनबिनी तऽ अहाँ सबके आब छूटत, समझ गेलियै ने? बिनबिनी आब ज्यादा छूटत, जे बहिनके बिनबिनी आब कपार छूटत। पर चढ़ा के राखने छियै, बिनबिनी अहाँ सबके आब छूटत, हमरा नहि छूटतै, समझलियै? हमरे कोनो अरे एना लोक बोलै हमरे छै। कोनो भाय बाप के पगड़ी खसतै? ठीक छै, हमर परी खसते तऽ खसते। खसबे करत। हाँ। अनाज बहिन के तू कपार भागि के चलि जो, हमर परी खसते। कथी भाग के? भाग के तऽ हम जेबे करबै, समझलियै? अहाँ जे मरद भए के लाज तऽ एते हमरा ने कोन तीन गो मौगी मौगी हवे। हमे एना ने लोक तीन बोलै छियै। छै। हमे ने तीन छियै। भले कना आवाज बंद करू, भूखो लागल छै, कना खाय लए दिअ। नहि नहि, भले कुछो नहि कना- करबै, कुछ नहि करबै। रोग या तऽ जाउ बना के खाउ, हमे ककरो नौकर नहि छियै, मालिक नहि छियै से। तोरे खाना मत टेक भेलियै, तोहे बना देलियै। तऽ जाउ ने नैहरा धमकी भए दै छी गेलियै तो- ननिहर जाउ। कोन चीज धमकी दै छियै जे रोग जो बना के खाबै? हमरा ओते नहि छै छुट्टी। अखन माय रहती तऽ तोरा ई बात बोले लए नहि पड़ती। कथी बोले लए माय चलि गेलै तऽ भाव देखबै छियै तऽ। कथी भाव देखबै छी? कथी भाव देखबै छी? माय गेलै दूध अहाँ खातिर सबके तऽ- बहुत नाटक देख लेलु ये। कोन चीज नाटक बहुत देखबै? दिन से अहाँ सबके नाटक घरमे देख तू काम नहि लेलु। करी, के करतै घरमे काम? करू ने, लिअ, हम जाइ छियै सुतै लए टांग पसारि के। ले रे, ताहिके लिए हमरा की बोलो तोरा, आब तोरा की बोलौ? हम जाने छी कब तू लड़ा के किया ले। अइले अइले रदना पसार के डायलॉग वाली डायलॉग मारे ले ए अइले। चुप एकटा अपने की बोलोगे? अरे की बोलो बोलबी तब ने। ककरो से झगड़ा नहीं करलिए। तब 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 की करली तोरा? तऽ काने क्या छी तोहर काम हम जाने छी। तू सिलुच खैर आ करो कुछ पुजार पुजार तऽ नहि अभी दूगो बात को कहने हेतै। नहीं हो भैया, ऊ नहीं छै। तब की छै? तब कोन चीज छै बोलू? हाँ? पूछू पूछू तऽ ओकरा बढ़िआँ से बढ़िआँ से पूछू, शांति से पूछू। जब पूछै छी कतऽ जाइ छियै तऽ पूछो तऽ बता के नहि छै। अखनी अहाँ की कहलियै? हम ओकरा कोन जाइ छियै? ककर नाम लेलियै हँ? कहलियै हम ओकरा कोन जाइ छियै, ओकरा कोन की करबै? झूठ बजलिए रहे। झूठ की बाजलियै? लिअ आब भेल ने, झूठ बाजलियै रहे। बहिन जाइ रहे टोला घुमै लए तऽ हमरा से झूठ बाजि के जाइ रहे। ककरो घर में जे छै समझलियै? ओकरा कहि के जेबी ने। रास्ता पर आइ काल्हि जुग जमाना खराब छै, कम से कम कहि के जेबी तब ने भाई पता चलत हमर बहिन कतऽ गेलै, की छै नहि छै। एली काने लालियै की भेलै सेहो ने कहै छी। भौजी खाली लोरे टा चुबेबै। भौजी, बहुत बड़का गलती भऽ गेल। कथी बहुत बड़का गलती करली? हम एगो छोरा से प्यार करे रहियै, बुझलियै? उ धोखा प्यार? दऽ देलकै। गई मैं कहै छै कि हम तोरा ओहिना टाइम पास करे रहियो, हमर बियाह शादी हेतै बढ़िआँ घरमे, हमर माय बाप लगेने छै तत्ता। हम जानै रहियै, हम जानै रहियै इएह हेतै। उ छोरा के छियै? ओहि टोलके राजा। ये मैं गे मैं, आब हम नहि जीबै। आब ई घरमे हम केना जीबै? आइ तऽ बड़ी प्यार से नाक पकड़ि कऽ पुछलियै आ कहै छियै, आ जाहि समयमे जाइ रहियै ओहि समयमे कहतियै तऽ ई हालत यऽ? ओ तऽ ओ देखियौ, भैयाके नहि कहबै, पेटमे बच्चो छै। गई माय गे माय, पेटमे बच्चा ओकर? आब हम नहि एक जीबै। 1.5 महीना भऽ गेल छै। हे भगवान, ओकर बच्चा! आब हम की करबै? आब हमरा सच्चे नाम हमर घिना गेलै, ससुर के घर वाला के पगड़ी गिर गेलै पूरा। भैया मारि देतै हमरा। भैया के नहि कहबै तऽ केना हेतै? भौजी, झगड़ा लिअ। करलियै से करलियै। आब भेल ने? आब बहुत बढ़िया भेल ने? की भेलै? कहै रहू तऽ अहाँके समझमे नहि ने घुसै रहए। कहै रहू कि जवान बेटी छै, बहिन यऽ, कपार पर नहि चढ़ा के राखू, बियाह शादी कर दिअ। हमर गप नहि सुनै रहियै। हमर दिमाग नहि कुछ काम अरे करै की छै। भेलै? कोइ छोड़ा कुछ कहलकै तऽ बोलू ने। छौड़ा की कहतै? तब की भेलै? की कहतै छौड़ा? कल मुही तऽ मुँह करे मुँह कार करे लगा। आब की करबै? हे, एना लोग बोलै छै मुँह कार के मुँह की मुँह के कार करके? हम जानै छी कना छै लुस फाइन टाइप के। कोनो छोड़ा कुछ बोलनाइ तऽ कोनो छोड़ा कुछ कहि देना हेतै। कुछो कहलकै नहि जे करलक ने कि पगड़ी अहाँ गिरा अहाँके गिर गेल। भौजी पगड़ी गिर गेलै। टांग पकड़ै छी भौजी। मरे की भेलै तोरा जे? हे, की भेलै? टांग पकड़ै छी, माइयो हाथ नहि पकड़ै छै छी? हमर घरमे। माथा नहि काम करै छै, हमर माथा पहिले स्थिर करल दिअ, समझ गेलियै? माय रहतियै तऽ बातके सम्हारि लेतियै। भैया बहुत गोस्सा छै। गोस्सा छै ने? ठीक छै, हम भैयाके जब तक हम बतायब ने तब तक कुछो अथी हेतै नहि, समझ गेलियै? देखियौ, मायके आबै लए दियौ ने, मायके बतेबै। नानी मायके कोन समय मायके हेतै ठीक तब। छै, माय अरे जेतै की तऽ आठ भेलै? दिन लगा देतै। की बात छै कहबी तब ने। हम नहि बसेबै, पहिने बात कहबी तब ने। बात तऽ ई छै कि ओहि टोलके राजकुमारा नहि यऽ, ओकरासँ बहिन घुटुर घा करै रहै, समझलियै? वाह। आ पूछै रहू कतऽ जाइ छियै तऽ फलना सहेली कोन चिल्ला सहेली कोन जाइ छियै। आ मान मर्यादा मिट्टीमे मिला देलक। तऽ की भेलै? घुटुर घु करे रहै तऽ बात घुटुर विचार घुटुर घु करलक ने। तऽ बादमे ओने पेटमे बच्चो दए देलक यऽ, आब धोखा दए दए देलक यऽ। पेट में बच्चा? पुछियौ, हमे झूठ बोलब तऽ पुछियौ। ठीक है, ई की कहै छौ? सही कहै छौ भाभी? हैं, कह इएह तू काम करली अब तू बो केना मर जेबे फसल लए के हमे? नहि भैया। ठीक रहतौ? हमरा मारि दे तू। तोरा मारि देगा, तोरा मारि देगा तोरा। भैया कोनो चीज कमी कर लियो? रास्ता पर में जेहन कपड़ा पिन्ह तेहन कपड़ा पिन्ह, जे खेबी से खो, जेना भी तना पर जे जूता से जूता, तोरा हर चीज के छूट देलियो। तकर मतलब ई छूट के तू भैया फायदा ओ उठेली। कहलकै कि जे तोरा माय बाप से जब बात करे ला हम बियाह करबो तोरा से, आइ मकरि गेलै। मुकरि गेलै, आइ मुकरि गेलै। तू कोनो बदरा छिक रहती के तोरा फुसला लड़को हैं? तू ई गप जाय बोली काल्हि कहि नहि कहि सकै रही, 5 दिन एक महीना पहिनो कहि सकै रही। भैया हम कहलियै तोरा आरके कहबऽ, घरमे कुछो कहबै तऽ कुछो उल्टा सीधा कर देबा। किया उल्टा सीधा? एगो तुम्हार बहिन छी, तोरा एते छूट देने छी हर चीज में, रहे से कपड़ा लत्ता में, तऽ तोरा मनोकामना के हम तोरा बियाह करे के क्षमता राखे रहिए। भैया हम बाप भाई के पगड़ी गिरा देलियै। हमरा पगड़ी के तू मारि गिरा के दऽ देली, किया तू समाज में कतौ कोन रखली? आ हम की करबै कह? चल उठ, हम की कर सकै छी बोल? आ तक तोरा कते आब? हाथ में उठेलियै हम। आब तऽ जान को गलती करिए देलकै तऽ अहूँ की करबै हँ? हम आब की करब? हमर दिमागे हरा गेल, की करियै? माय जानते से की कहते। भैया दूटा फसरी लगा के बुढ़वा बढ़िया मरि माय जेतै। ओहिना बेमार रहै छै, माय सुनतै तऽ हमरा ओकरे टेंशन छै, माय के बीपी हाई रहै छै, कहिया हाई भेलै मरि गेलै तब की करबी? नहि कानी। हम दिमाग लगबै छी, हम भैया के कहै छी डॉक्टर लए जाय खातिर। भौजी, आइके बाद अहाँके कुछो नहि करब, जे कहब से करब, किएकि भौजी हमरा सबके बहुत बड़ा गलती भऽ गेलैए। गाँव घरमे टोला मोहल्लामे जानतै तऽ की चुप हेतै? मन कहै छै तोरा मारी, लेकिन एतेक तोरा हाथ नहि उठेली, केना मारबै? बाबूजी अकेले बेचारा कमबै छै हमरा खातिर। जब जे चीज मांगलियै भैया देलकै, पूरा करलकै, सब शौक पूरा करलकै, लेकिन नहि तऽ हम अहाँके ककरो अहाँके हम पूरा समझा नहि अहाँके भैयो के कहियै तऽ हमरा पर ललै कुटर, अहूँ के करियै तऽ अहाँ सुनी ब्यूटीफुल तोरा करके खातिर हम जाइए। लोग घर में लोग नहीं समझली, तोरा खुशी खातिर। हाँ भैया, जे कुछ कहला सब कुछ करलियै, लेकिन हम जान ए, चुप। पगड़ी के माटि में मिला देलियै। चुप, चुप, शांत रह, शांत रह। कोनो एक दू दिन के बात नहि छै, डेढ़ दू महीना छै, ये एकरा लए के चलू डॉक्टर लए। ठीक छै, पैसा लए लेबै, झोरा तोरा लए कऽ आबू, जाओ, कपड़ो लए लेबै। शांत रह, देखी आना आना। आइ के बाद ना एहन काम हम कहियो भूल से नहीं करबै, ककरो ठीक- गप नहीं ठीक छै। सुनलियै। देखी, तोरा जब हर चीज हम छोड़ देलियो, तू कहती हम एहि लड़का से बियाह करबै। उ लड़का नंगड़ा रहती, लोला रहती, हम तोरा बियाह कर देती ओकरा से। तोरा खुशी के लिए जब एते छूट तोरा देने छियो, तोरा खुशी के अपना कनिया के हम कनिया ने बुझै छियो। तोरा आरके छूट के फायदा उठलियै हम, हमरा मारि दे, हम नहीं जिंदा केना रहै लए मार चाहै। केना मारबो? तू हमरा, तू दूगो बहिन छियो, हम मारि देबै? हैं? मारि तऽ देतियो, लेकिन दूगो रहती तऽ- बजर कसुआ हमर जिसम से खेललक, ओकरा कहियो सुख शांति नहीं होतै। टटी जे तोहर गलती नहि रहती तऽ ओकरा हम जिंदा नहि छोड़ते गाम में। गलती तोरो छौ। नहीं भैया, ओकरा तक जेबो तऽ पूरा चलू और सब गाम सामान गिना सब दुआरे पर छै, टका लऽ लिअ, लिअ ई लिअ, चलू चलू, आब नहि कानी।